आराम से चल। पहली बार बियाह करी रहलो छियै ने, लाजे लागी जाइ छै हमरा। गे सुगनी, तो तऽ मरी के चली गेल ऊपर, लेकिन हमरा ऊपर ई दोगला बच्चा के छोड़ले गेल हँ गे। एक रत्ती काम काज नहीं करे छै। कहलिए घास के कुट्टी तुट्टी लगबै लए, दोगला सुनै नहीं छै, कहाँ रंगबाजी करले घुरे छै गे। आजकल बाप के सहारा बच्चा की बनता है? बाप है के गोली कर ले रखे छै बेटा सब। कलयुग आबि गेलै, घोर कलयुग। हे हो बाबू, हिसाब किताब से बोलो, समझलो? हमे तोरा कहले रहियो जन्माबै ले, हैं? जन्मा के खड़ा कर लिए, जन्मा के खड़ा कर लिए। कहले रहियो जन्माबै ले, हमरा से पूछी के जन्मेलो। यहाँ बहसला बोली पर तो तोरो बियाह नहीं हुए छौ। डर नहीं बोललो करो। जन्मा के खड़ा कर लिए, जन्मा के खड़ा कर लिए। तोरा की लागे छौ तोरे पर हमरो ई बुढ़ारी छै रहा है? हे हो बाबू, तहु कान खोली के सुनीला, समझलो? ई कलयुग छिकै, कलयुग, और कलयुग में बकचोदी नहीं चले छै, बकचोदी नहीं चले छै, समझलो? तोरा लागे छौ खेल? तोरा एहना न तऽ कते मिला देले छियै हमरे। बुढ़ारी में बकचोदी नहीं करो, बकचोदी करला से मूड बना हमरो खराब छै, समझलो? बेसी बक बक करे छै तोरा एहनो बच्चा के झाँट के बाल एगो नहीं उखाड़ी के देबै। जान छियै, गाड़ी फचत नहीं करलो करो, समझलो? हमहूँ बाप छियो तऽ हमहूँ तोरा बेटा छियै, समझलो? तोरा हवा नहीं लगा देलियन ने, हमहूँ एक बापो के जन्मलो ने, समझलो? और की कहै छौ, बियाह नहीं होता हमरो? आय बियाह करबै आय खुना, समझ? और वही पुतहु से तोरा बांस दिलबै, बांस। हाँ, बेसी माथा नहीं गरम कर, मादर चोद के बच्चा। जब घूमता ने तब तोरा हवा लगता, बुढ़ारी में पुतहु जे मार खेबो। गर्मी में चढ़ी कुट्टी तक नहीं काटे छै बहिन चोद के छौड़ा, दिमाग खराब करके राखी देले छै। मन तऽ करै छै कि जहर खाके मरी जियै। एगो बेटाके कोइ फायदे नहि छै, कहै खाली एगो बेटा, नहि पैसा एक टका, नहि कुछो। उधारो ई कपड़ा लेले छियै, दोकानदार गुणीमे बाँस दए रहलो छै। बाबू बोलै छै तऽ ओ अलगे साउंड घीचै छै, एना ओना नो तेरे। बाप नहि रहला से ने दू हत्थो लाठी चलैतियै हम। की होले, बड़ा टेंशन में लागे छो? हैं? अरे टेंशने वाला बात छै, समझलू? हाँ। की बतैयो, बाबू छै ने हमरो। हाँ। बाबू जने छै या भोर है से पता न की बक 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 करता करता हमरा मुथो खराब करी राखी देले छै। आय तोरी बड़का बात हो। जानै छो? हम्म। तोरा सबके बाप कतनो ठीक छौ, पैसा मांगे छौ कुछो 10-5 टका दन छौ, दए दै छै। हमरो बाप पता नहीं लागे छै पैसा आ जमीन जे घर ले कहाँ जेतै, कोन दधियर जेतै, अभी तक हमरा समझ में नहीं एलो छै। कहै छियै बिहो शादी करा दा, मन मोटो रंग के रहै छै, सुतलो बैठलो, कथी लए दिमाग लगेतै हमरा पता। लेकिन हम मुँह कही के अयलो छियै। कि हमे आइ खुना बियाह करी तोरा देखेबै देखेबै। पूरा टेंशन छै यार, करलो की जाए। बियाह तो करबो भैया, बियाह करबै, लड़की रहतन तबे ने। एगो लड़की हम एहने देखले छियै, करबो? हाँ। चलो, कराइए देखिए। की बात है रे, जे तो रेडी खाली होबो? रेडी, हमरा बियाह करनो छै, तिलक फिलक के जरूरी नहीं छै। ई होना चाहिए बिल्कुल झगड़ा ही, समझल हो? केकरा मरते? तोरा मरते की है? हमरा मारते, हमे ओकरो दूल्हा बनबै तू हमरा मारते? मजाल छै। प्रेम केकरा करबै ओकरा मारते? से। बाबू के मार खिलबेबे हम अपनो जलौनी से। अच्छा देखो राजू भाई, बिहान करबो तो? हाँ हाँ, अभी आए बियाह करबै हम। देखलाम छै, समझलो? लड़की? हाँ, ओकरो माय बाप नहि छै, अनाथ छै, ठीक छै? लेकिन अनाथ छै? हाँ, लेकिन कुछ खर्चा लागतो। तो टेंशन न ला, खाली हमरो बाबू जे छै ने, हम बियाह करी लेबो, हमरो बाबू के मारते कलेजो, बाबू के मारते मारते मारी ते ने। ओकरो से एक नंबर तेज छै, जे तो चाहे छै ओकरो मे छै उ तेज। तो बाबू के मारते मारते मारी देते ने, समझलो? हाँ। तऽ तोरा उ 10 कट्ठा खेत छै ने, बेची के पैसा तोरा देत तब। नहीं तो अपने बाप एक ना मारबो? हाँ। हमरा 500 दे दियो, गोलिए मारि देबो। जहिना थाप लागलो ने। अरे बाप एक मारबे ने करबो, हम ही मारबे, ठीक ना रहतो? खाय के ठेकोने ने हगल, चार बार चललो छै मारै ले। यार, उ लड़की कोनो होते, ओकरा बोलबो ने। हो जेतै जुगाड़, तो कुछ व्यवस्था करन माल उल के। तोरा पैसा देबै तो बियाह करान दा, उ लड़की आबि ने जेतै। आबि जेतै। चलो। एकदम। यही ठुना बियाह करबै, यही ठुना। तो तो सुनो, यही ठुना कोई ने देखते, समझलो? अच्छा। तो लड़की के लेके आबो, हम सिंदूर नुनै छियै, घप सुना इतना देबै सिंदूर, लड़की के कोने कोनी लेके निकलबै। ठीक छै। समझलो? बात पर चलो, जल्दी तो जा। करो। लड़की के लेके आबो। या आ खचा खचा, अबे बिहा करी के बाबू के राग तोड़बै बा या। कल के लड़की छै, बिहा करबे, कहूँ दोनों नंगा चली गेलै, भारी समस्या छै। कल के लड़की छै एगो, ई बेटी चुदक चौरा खलिए आबि रहलो छै, लागै छै अहूँ झूठ बोलले। आबि गेलो यार, कहलो लड़की छै तऽ कहाँ कते तो लेट करवा रहलो, जल्दी बियाह करि के जेबै ने बाबू तऽ। लड़की आबि रहलो छै, हर बार कहना करे छौ, तोरा यही ठाम बियाह करा दू, तो रेडी हो के आबो। अबे नो रेडी होबे, रेडिये होके तऽ अइलो छियै। यार, तो कहलो हमरो बियाह होते, यहाँ ये बियाह करी के आबि गेलै, एकरा साथ में बात होते। यार, तोर हे बिहार तो तोर हेले नहीं छियै। हले मला फिर करी ले जल्दी फटाफट हले। पहली बार बियाह करी रहलो छियै ने, लाजे लागी जाइ छै हमरा। की, हमे 10 बार बियाह कर ले छियै, जल्दी पुनः ओकरा। लाजे लागी जाइ छै हमरा। पिना लौड़ा देखे छै, पिना जल्दी पिना, मूड खराब करि छै। अभी रुक, एकटा आरो काम छौ। हाँ, जल्दी करो। घुर तेर भंडार ले घुरी छै, सिंदूर ने झोंके कखनी ते मैं। सिंदूरो दल पड़तै की? हमरा नार लगते, जल्दी सिंदूर लगा। तो सुनी ले, बाबू के मारबा तो रग तोड़ी देबा। आराम से चल। चल ने, चल निकल ले, बापू माइयो करे लागले। चल, हमारे काटा से मरी बचलिए हमरा। दौड़ी जा छै सीधा यहाँ, हमरा अखनी परोन चली जतिए, कतनो जोर से गिर लिए। बाबू हो बाबू करे छै, बहिन चोद राक्षसनी जलौनी। हे भगवान, आजकल के बच्चा बच्चा नहि जन्मै छै, शैतान जन्मै छै। एक रत्ती बाप माय के कदर करै लए नहि चाहै छै, फकत पैसे के गप करै छै। कहाँ से पैसा दिए? जमीन बेची के दिए की? दादा, की लोन? अरे की होतै नुनू, रजवा छौ ने, बात नहि मानै छै, हरदम लड़ाइ करै छै हमरा से। बता, हम बूढ़ा वृद्धा आदमी, एते जमीन जगह बना देले छियै, हमे मरबै तऽ कपारो पर लाधिक ले जेबै रे? कपारो पर लाधिक नहि ले जेबै। कोनो बजे हथन? बजे की नूर रहतै, हरदम पैसा खोजै छै। हाँ, बता पैसा कहाँ से नोनिक दिए? ओहि कारणे सुन बेटा पोता, ओहि कारणे हम सोचलिए बुढ़ारी में सेवा करते, एगो बच्चा जन्मलिए, एगो बेटा, लेकिन उतना दोगला ओ निकली गेलै, हम सोचले नहीं रहिए। काम धंधा नहीं करे छन? काम की करते, दिन रात घर में सुती के छौरी बाजी करते रहे छै रे बेटी चौदह छौरा। तो लीला जानै छौ, गांजा बोल ने। पीते रहै छौ। गांजा पिए छै। गलत संगत ओकरा लागी गेलै, गलत संगत। तबन हो गेल, बिगड़ी गेल छौन। लाठी नहि दै छै लाठी से लाठी। वहाँ कमंडल छै, एक लोटा पानी नोनी दे नुनू। ठीक छै, बैठो, हम लेके आबै छी। हाँ, रात है, झाड़ ठीक हो छै। छै अंधा धूप। कहाँ गेलै रूसी फूली, कहाँ गेलै, कोई ठेकाना नहि छै। हला तोरा पानी है, हम नहीं देलियौ। जो जो देखे पोता, बाल बच्चा जन्मना कोनो बड़का बात नहि छै। ओकरा संस्कार देना सबसे बड़ा बात छै। हाँ, बात दादा सही बोले छै। बाबू, मैं बिहार कर लिया। रजबेन छै कह रहा। आहा, बता बेटी चुदक छोरा बिहार करे का गेलै। हाँ हाँ दादा, की लोन की लोन की लोन?